वास्तविकमे मिथिला आओर मैथिलीके विकास चाहै छी तऽ सबसँ पहिले हमरा सबके मिथिला आओर मैथिलीके हर चीजसँ जुड़ै पड़त। जेनाकि मैथिली किताब भेलै, मैथिली किताब जँ घर घर अहाँ खरीदै छियै, एक जे जही जोगरक छी, जरूरत नहि छै जे 50टा खरीदियौ, जरूरत नहि छै 500 खरीदियौ, जरूरत नहि छै 5टा खरीदियौ, जरूरत छै सिर्फ एकटाके किताब खरीदऽके। जरूरत इहो नहि छै जे अहाँ फल्लेँ बाबूके लिखल खरीदू, जरूरत ई छै जे अहाँके जे पसन्द छथि हुनकर एकटाके किछु टाइम एहन कऽ लिअ जे ओहि ओतेक दिनपर एकटाके किताब अहाँ खरीदबै तऽ ऑटोमेटिक छै। आइ जे साहित्य अकादमीके ऊपर जे एतेक बड़का बवाल मचल छै, या भाषाके सरकारसँ लऽ कऽ जे छै से जनप्रतिनिधि तक राजनीति करै छथि मैथिली भाषाके लेल लऽ कऽ लेल, ओ अहाँके बहुत दूर तक खतम हेतै आ ओहिसँ लाखो युवाके रोजगारके एगो संसाधन खुलतै। सिर्फ मिथिला मैथिलीके पाग दोपटा चादर पहिर लेलासँ या फेर नाम लऽ लेलासँ मैथिलीके कल्याण नहि हेतनि, जानकीके कल्याण नहि हेतनि। जानकी अहिना रौने बौने बौआइत रहती। तैँ बेहतर छै जे एहि जानकी नवमीपर हमसभ संकल्पित होइ जे हमरा सबके मैथिलीके किताब खरीदऽके ज़्यादासँ ज़्यादा। जय मिथिला, जय मैथिली।